हमरा तऽ एकटा टेंशन बड़ा रहै छै बुझलियै। जहियासँ ई छोटकीके अहाँ बजा लेलियै गामसँ तहियासँ अपनोके एकठिन सुतै बैठै छियै, कोनो से होल सीन चलि आयल 12 बजे रातिके कहै छै बहुत धरै छै, बहुत धरै छै। बहिन चोतके हमरा तऽ एते मोन जरैत रहैए ने, की कहब। आब अहीँके बहिन छै ने जे बर्दाश्त करै छियै। ओकरा पठा ने दियौ गामके। गाम जे हम भेज देबै, ओकरा पठा देबै तऽ तू काम करबै घरके? जो आराम मिलैए, कनी काल सुतै छी, रेस्ट पाबैए, काम करऽ नहि पड़ैए। तू करबी काम तऽ हम भेज दै छियै। अगर अहाँ राखै छियै, अहाँ अपन आराम सोचै छियै, लेकिन हमरा लए किछो सोचै छियै? की नहि सोचल छै अहाँ? की नहि सोचै छियै? कखनो चलि आबै छै अपना दुनू गोरेके बीचमे डिस्टर्ब करै लए, से बात दिमागमे लाबै छियै अहाँ? बहिन छै तऽ नहि एतै, दोसराके घर जेतै तऽ मारबे करतै। हमर बहिन छै तऽ हमर लग आबै नहि बुझलियै? आना जे अपनके सुतल बैठल देखतै, आब जवान भए गेलै, ओहो की सोचतै? अहाँ तऽ कुछो बुझबे नहि करै छियै रौ। कुछो नहि सोचतै। तू ई सोचै छी की की कहै छलियै? बात दिशा जेबै, दुनू गोरे जेबै। हमरा तऽ कहै छी देह शाम के जेबै, कनि 3-4 बजे दिन तब जेबै। हमरा कहै छी बड़ तामस लहरैए। हम कहै छी ओकरा पठा दियौ, अहाँ कहै छियै नहि पठेबै। आँय? हे, कथी बोलबी? सुतू ने, हमरा नींद लगैए। अहाँके नींद लगैए, हमरा तऽ नींदे नहि होइ छै। अहाँके हम देखै छियै, अखनिये बूढ़ भए गेलियै, बुढ़िया जकाँ सबेरे बिछौना धए लै छियै अहाँ। बूढ़ अखन के हेबै? बाल बच्चा भेलै छै तबे बूढ़ हेबै। सुतू ने अहाँ, बहुते बजैया। एक नहि तऽ ओ बचू। डिस्टर्ब करैया। कुछ दिनमे धिया पुता भए जायत तऽ ओ एना कहत चाँ आ ओ कहत एना भए। गरीब बहिन, हमरा तऽ कतहु कनि मौगी सुते छोड़तै। ले देबै? गे दीदी, हम बुते गैस नहि बारै छौ, चल न कनि देखा देना गे हमरा, केना गैस बारबै। की भेलो गे? कनि चल न हमरा देखा देना, गैस नहि पजरै छौ हमरा बुते। केना चाय बनबियौ? कोई नहि सुते दिए, नहि जीजा सुते दै छै, नहि ई जे हर वक्त अहाँ किच किच करते रहै छै। गैस के ओ सिलेंडर छौ ने, एकदम गैस निस्ता छौ ने। तब ई एना करके घुमा, हे हटू ने तू। आँय? एना करके घुमा के ऊपर माथे करे ने तब बढ़ि जेतौ, आ सिलेंडरो के ई मखी घुमाए आ लाइटर बारि के। की भेलै छोटकी के? चाय नहि बनल अखन तक अहाँके? गैस नहि बरै छलै। दू तोरी के कहुना के बना अहाँ के जाउ। लाउ ने। जाउ जाउ, देख लेबै। सिखा दू ने कनि। जेबै हम। हँ, जाउ जाउ। आ लिअ, ठीक छै, अभी ने आबै छियै। लिअ, अहाँ आराम करू। लिअ, चलू तऽ देखै छियै केना नहि बढ़ै छै गैस। नहि बरै छै। अहाँके एना नहि बढ़ै? अते जमान भए गेलियै, गैस नहि बढ़ैया। अहूँ तऽ चिन्ह या हे, लेकिन बड़ केना करे, एमे पजराते केना कर? पजरतै ने। ए बाप रे बाप, अहूँ तऽ चिन्ह, अहूँके बुझाइ छै मन नहि लगैत रहै। कहाँ पजरे, देखू तऽ अहूँ। ए। बते। एना माथा बन्द होइ छै गैस तऽ मोह अहूँके कहिया नहि जमा आबैया। हँ। देखी देखी देखी। हँ, लिअ ने, अहिना के बड़ै छै ये। नहि बरै छै। ए, अखनी धतकल छलै ने बहुते। धतकल नहि छलै, ओकरा बिगड़ि जाइ। हमरा बुते तऽ बुझलियै, हमरा नहि अबै छै, गाँव देहात के छै। अहाँके कहाँ होइया? बाप रे बाप, हे, अहाँके केस कते कते है ये? हँ, ओ दीदी सिखौने छलै केस केना कऽ भरबै के है, तऽ बढ़ौने छै। सब पैसा हमर बर्बाद कए देलक। ततेक मेकअप सेकअप लाबि कऽ दै छियै ने, वएह तऽ अहूँ लगेने छियै तब चिकना गेलियै कि। बाप रे बाप, देखियौ तऽ अखनी तऽ दुनू गोरेके मौका मिलल छै। अहाँ कछिमा अहाँ ओ गलत सलत बात नहि करू, हम जाके दीदी के कहि देब ने, अहाँके ई घर से निकालि देब। चुप चुप। बाप रे बाप, एहनो बात बजतै? कतेक लोकके नहि देखै छियै, लोकके साइर केना केना करै लोक कुआं मे कूदे है तऽ हमहूँ जाके कूद जियै? बड़ी ठंडा गेलै। कहाँ आयल छै ई सब? की करे है, नहि करे है? जाइ छी देखे लए हम। नहि कुदबै, अपनो के घरे मे कुदबै, चलू ने। नहि, हम कूदै छी, जाउ अहाँ। बाप रे जाउ। बाप। दीदी के पठा दियौ, दीदी हमरा सिखा देतै। आ ने सुनू, दीदी खाना सुतल यऽ, अखनी अपनो आरके मौका भेटल छै। हे, हम कहि दै छी, हम दीदी के कहि देब। कपार दुखा गेल। चाय बनाइ दै छै तऽ खाना सुतू। की करै छै, जाइ छी देखे लए। दीदी गे, देखिए तऽ ई हमरा केना करै छौ। कखन तो कन्हा पर हाथ दै छौ, कखन तो गाल छुए छौ। हे, ओ गैस ठीक कर देलियै हम। तोरा गैस बारै ले सिखाय ले भेजलियौ कि ओकरा गार लाई दै ले तऽ कन्हा भात दे ले। ए बाप रे, एक रत्ती छुपि छापि लेलियै, सैरे छलै तऽ अहूँ तऽ नजरे चढ़ेने हम बेर रहै बेर छी। कहै छलियौ आ नहि करै ला, तबो हमरे टा पर नजर चढ़ेने रहै छी अहाँ। लाज लगै है? हमरा तऽ खूब लाज लगै ई तऽ छै। बच्चा की छै, तू तू की छी? हम ओकरा किछो नहि कहलियै, बुझलियै ने? खाली कनिए टा पर हाथ देलियै, धऽ देलियै। कथी अहूँ लए तऽ देबही छी से? ओकरा नहि निमन लगैया तऽ किया लए देबही तू हाथ? नहि देबै आ बुझि गेलियै तऽ अहूँ गाल कथी लए तनि दै छी तोरा तनि दुइया आगो बाबू के बाबू के रहू ने केना लगे है केना लगे है आब? बड़ दुखाइ है हमरा ओकरा नहि दुखाइ है आब धिया पुता छै प्रेम से अना के छुबिए फेर ले तू हमरो छुमै छी मारबे करबा प्यार से छुबलिए कोनो प्यार तामस से छुमै छी या आगो तोरा प्यार से छुमै आगो छी बाबू केना के लगे केना लगे आ बाप रे बाप ई और घास प्यार छिले करू। छिले तऽ अहाँके हाथ टाइट भए गेल यऽ ने से तऽ हमरा कहै छी ओ ठेले पकड़ि कऽ ऐंठ दै छियै तो कानो नोचि देबो रहू नहि है। छोटकी छै अखनी अहाँके नहि अथी यऽ हट, अहूँ नहि किछो बुझै छियै अहाँके की होक चाही बुझबै? ने ओ तऽ दीदी छै आ तब अहाँ जे करै छै ना हाथे भी तोहूँ चुप ने हम तऽ नहि देखलियै आ तऽ अहाँ कहि ने देतियै तऽ हम साइलेंट भए जैतियै ने अहूँ तऽ छियै ने आओर सुनका हम बनिये कैला से बनल। हम कैला से ओकर मतलब तू हमर पीछा पीछा तू रस रसली करै छी नहि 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 करै छी अहाँ सुनू ने रुकू ने ताहि नहि लए कऽ करै तऽ छी ओकरा किया कहलकै कि तू दीदी के आगू में चुप हो ओकर मतलब हम नहि। चलि जाइ छी घास काटे के तोड़ के ए, घर अहाँ सुनू ने। नहि यै अहाँ सुनू ने हमरो हमरो पर नहि विश्वास यऽ सएह बहु पर विश्वास नहि रहतै तऽ ककरा पर रहतै धऽ धरि चलू ओतऽ ओसरा पर बैठ कऽ कहै छी एहि अन्हार मे तऽ हमरा उ कनन कना की महकी की छै कहै छलौ ई की की करल हाँ। तऽ हम तऽ गैस बारै छलियौ ने हमरा नहि होइ छलौ तऽ हम गेलियै तोरा आरके बोलबै लए आ बोला के ललियौ आ तऽ ई गैस बारै लए सिखबै छलौ खन कन्हा पर हाथ दैया खन गाल पकड़े हमको जे कहै छलौ दीदी के जे कहि देबो ना तऽ कथी कहै छलौ बोलो दीदी के केला कहबै अभी तऽ अपना आरके टाइम मिलै छै कनि देखियौ मनि कते झूठ कथी बजै कहै छै ये कते झूठ झूठ बजै ये उ तू झूठ बोलै छी दीदी के हम तोरा से झूठ बोलबौ हैं? हमर बहिन हमर बाबू तू कहियो झूठे ने बोलल छौ बाप रे। आइ के एहि गाल मे हमहूँ ला लै छियै फेर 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 दौ हाँ, मुँह में तर खैते अगो बाबू का रहू ने रहू हाय ये तो गो बाबू गो अगो बाबू है रहू रहू अहाँ जे प्यार से लेलियै तऽ किछो नहि भेलै हम लए लेबै तऽ की हेतै या ई तऽ हमर तऽ बहिन छी हमरो एकेटा साइर छै कतऽ जेबै हम लोग साइर लऽ जेबै लील ल जाके लात नहि छै दिमाग नहि छै दिमाग दिमाग तू मर्दवा भए के जे हमर बहिन के चुमा चाटी लेबही तऽ गाम के समाज के लोग की सोचते ठीके कहू। कहलियै ई बात तऽ हम सोचने नहि रहियै ठीके कहलियै अहाँ ये बाप रे बाप आइ दिन से नहि हम ओकरा गाल ताल छुपबै ना हमरा छुबै वाला नहि छै कोनो बाप रे तोरा बाप। तऽ हमहूँ नहि छुमै लए देबो आब नहि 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 हे हमरा पर विश्वास करू ने तऽ हमर बहिन के गाल छुमबी नहि आब नहि छुपबै हे, कान पकड़। आबे तू राति में नहि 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 हे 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 गो बाबू गो सब अपनो सब हमरा छोड़ दे एकेटा बहुरिया छै गो बाबू गो आर तोरी के ई बात तऽ हम सोचने नहि रहियै साइर के तऽ हम अखनी बाप रे ठीके है बड़ी बुरा नजर से देख रहल छलियै हम तऽ कहलियै मौका छै तऽ मौकाके फायदा उठा लेबै ई तऽ कनिया चलि एलै आ कहलकै ई गप सप तब ने हमरा ई दिमाग खुगलै नहि नहि भाय साहब हे अहूँ सब आना नहि करब बाप रे बाप ई तऽ कनिया कनि पढ़ल लिखल छै हमर जे दिमाग दए देलकै हमरा नहि तऽ आइ तऽ हमरासँ बहुत बड़का गलती भए जैतियै।